ई मैच मिथिला आ अवध के बीच, भारत या नेपाल के बीच, बनारस या नेपाल के बीच, ई तीनू बात कहि सकै छी। आ ई गणतंत्रता दिवस के अवसर पर मिथिला के हृदय स्थली जयनगर के हाई स्कूल फील्ड के मैदान में ई मैच भऽ रहल अछि। आई देखियो ई अखन जे गोल केलकै ये बनारस के टीम नेपाल के विरुद्ध गोल केलकै ये। तऽ एहिठाम सब बात एहि दुआरे भऽ सकैए किएक तऽ ई मिथिलाञ्चल जे क्षेत्र अइ भले ही एखन दू देशमे बँटि गेल अइ, लेकिन पौराणिक हिसाबसँ तऽ जे बिहारके मिथिला क्षेत्र अइ ओ आ नेपालके मिथिला क्षेत्र अइ दुनू तऽ एके अइ। आ ओम्हर जब बनारसके टीम अइ तऽ ओ अवध क्षेत्रमे चलि अबैए, ओहि हिसाबसँ मिथिला आ बनारसके बीच सेहो भेलै आ भारत आ नेपालके बीच सेहो भेलै आ नेपाल या बनारसके बीच सेहो कहि सकै छी। आ ई हरियरका जर्सीमे नेपालके टीम अइ आ डीप नीला जर्सीमे जे अइ ओ अइ बनारसके टीम। आ ई देखियौ बनारस के टीम नेपाल के विरुद्ध अखन अहाँ के सामने में दोसर गोल जे है से देख देलकै है। बनारसो के खिलाड़ी बढ़िया है आ बढ़िया पासिंग से खेलैया तऽ लगातार दू गोल जे है से नेपाल के विरुद्ध केलकै है। आ एहिठाम के दर्शक एहि असमंजस में रहि जाइए कि केकरा साथ में जे है से जोश दिए, किएक तऽ एक तरफ भारत नेपाल के बात है तऽ बनारस वाला अपन भारत के भऽ जाइए आ ओ पड़ोसी देश नेपाल के भऽ जाइए। अगर मिथिलांचल के बात भऽ जाइए तऽ नेपाल वाला अपन भऽ जाइए आ ई अवध वाला दोसर भऽ जाइए। ओना दर्शकके बढ़िआँ मनोरञ्जन केलक, कोनो पक्षके जे है से गोल होइ तऽ जोशके साथमे जे है से एकदम हल्ला करैत जे है से आनन्द लेलक, तऽ काफी मनोरञ्जनपूर्ण ई मैच रहल। आ बनारसो के खिलाड़ी ओना खराब नहि, बढ़िआँ खिलाड़ी, लेकिन अहाँके बता दी कि जे दृश्य अहाँ देख रहल छियै जे आधा समयके बादके देख रहल छियै, ओहिके बाद लगातार नेपालके विरुद्ध बनारसके टीम जे है से 2 गोल दगलक, लेकिन हाफ टाइमके पहिले नेपालके टीम जे है से 3 गोल कऽ देने है बनारसके विरुद्धमे, जे कि ओकरा भारी पड़ि रहल है। आ दर्शक सबके एहिठाम कहना रहै कि कहनामे कि जे गोल भेलै सब दक्षिणेके पोलमे भेलै, यानी कि दक्षिणके तरफ ढुलकाइ है। तऽ पहिले बनारसके टीम दक्षिणके तरफ छल तऽ ओन्हरे 3 गोल भऽ गेलै, आब नेपालके टीम दक्षिण तरफ आयल तऽ ओन्हर 2 गोल भऽ गेलैए, तऽ 1 गोल आओर ऊपर एकरा ऊपरमे चढ़ल है। लेकिन खेलके अन्त अन्त होइत तक अन्तिम मिनटमे नेपालके टीम सेहो जे है से 1 गोल बनारसके विरुद्धमे फेन कऽ देलक। एहि हिसाबसँ पूरा 6 गोल भेल, जाहिमे कि 5 गोल तऽ दक्षिणे तरफ भेल आ 1 गोल उत्तर तरफ भेल। आ एहि प्रकारसँ बनारसके टीम नेपालके विरुद्ध कुल गोल केलक 2 आ नेपालके टीम 3 गोल पहिने केने रहए, 1 गोल अन्त अन्त मिनटमे कऽ देलक। एहि प्रकारसँ 2 गोलसँ जे नेपाल विजय रहल। ओना खिलाड़ी बनारसोके कोनो खराब नहि छल, बढ़िआँ छल, बढ़िआँ मनोरञ्जन केलक। आ इएह मैदानपर काल्हिखन फेन जे है से मैच हैत आ ओ हैत नेपाल आ कोलकाताके बीच। हँ, कोलका मैच जे हैत ओ पुरुषके नहि महिला फुटबॉल मैच हैत। तऽ अपने सब जे नजदीकके निवासी छी तऽ आबि कऽ एकर आनन्द लऽ सकै छी। आ ई 1.5 घंटाके मैचके मात्र 3 मिनटमे संक्षिप्त रूपसँ मुख्य मुख्य भाग अपने सबके देखौली, केहन लागल से कमेंट कऽ कऽ बतायब। आ अगर अहाँ नजदीकके जे दर्शक छी तऽ कोलका मैच देखनाइ नहि भूली, महिला फुटबॉल मैच। अखन ई वीडियो से विदा रहल छी। जय मिथिला, जय मैथिली।